जय मिथिला। की आमके अचार कुच्चा खटमिट्ठी सब बनिकऽ तैयार भऽ गेल हैत आ हमरो लगभग तैयार भऽ गेल, लेकिन हम जे ई आमके अचार कुच्चा जे बनेलहुँ हेँ से हम अपन हाथसँ नहि बनाकऽ अपन सासू माँ जे हर साल हमर माँ बनबै छथिन आओर 3-4 साल तक हुनकर अचार खराब नहि होइ छनि। सबसँ बड़का बात छै जे ई अचार बिना रौदके बनबै छथिन, किया तऽ हमरा सबके एरियामे रौद बेसी दिन नहि रहै छै, जहाँ तक रहै छै पानि पड़िते रहै छै कि मौसम अहाँके बादल लगले रहै छै, 24 घण्टा रौद एतऽ नहि रहै छै। हमर माँ बहुत कम तेल मसालासँ ई अचार बनबै छथिन आ ई अचार 3-4 साल तक ओहिना रहै छै। ओना 3-4 साल तक रहै नहि छै, साल 2 सालमे अचार सठि जाइ छै। हमरा सबके जे अचार बनै छै तऽ कोनो 1 किलो 2 किलोके नहि बनै छै, 25 किलो 30 किलोके अचार बनै छै आमके। एतऽ आमके जे परिका व्यापारी सब होइ छै ओ आम घरेमे आनिकऽ आबै छै बोरा लऽ कऽ आओर घरेमे नापिकऽ काटि दै छै, अहाँके अपन हिसाबसँ अहाँके काटि देत छोट बड़का। हमर माँ जे बनबै छथिन से भरुआवला नहि बनबै छथिन, फाड़ावला जे होइ छै ओ नहि बनबै छथिन, छोट छोट टुकड़ावला बनबै छथिन, जेकि जतेक अहाँके फाड़ा अहाँके छोट टुकड़ा रहै छै ओतेकमे मसाला मिलल रहै छै, एहि तरीकासँ बनबै छथिन। एतऽ देख सकै छी भैया सब आयल छथिन जेकि आम लऽ कऽ, दूटा छथिन ओ फटाफट एतऽ 30 किलो आम काटि रहल छथिन। हम एतऽ 25 किलोके आमके अचार बनायब। एकटा आम 400-500 ग्रामके छै, 400 ग्रामसँ लऽ कऽ 500 ग्राम तकके 1 किलोमे 2टासँ 3टा आम मात्र चढ़ै छै, ततेक बड़का आम होइ छै। पूरा गुदगर आम आ पूरा खटगर आम जे आमके अचार होइ छै, खास कऽ कऽ ई बर्धमानसँ ई आम आयल जाइ छै एतऽ। ई आम अहाँके एकोटा खराब नहि रहै छै, भीतरमे एकटा खराब नहि रहै छै आओर कोसा लागल रहै छै, जेकि ई सब छोट छोट टुकड़ामे काटि दै छै। एकरा सबके काटैवला जे कतरा होइ छै से बहुत नीक होइ छै। हम एहि दुआरे ई साझा कऽ रहल छी कि बहुत गोटे आम अचार बनबै छथिन, बहुत तरीकासँ बतबै छथिन, एना करू ओना करू ई करू, लेकिन हम माँके जे देखै छियनि से एकदम साधारण तरीकासँ ओ भरि दिन बात घरमे काज धन्धा होइत हमर अचार बनि जाइए आओर बहुत नीक अचार बनैए। एतेक हम किछु 3 किलो जतेक आम राखि लेने छियै जे कुच्चा बनेबै। अहाँके हम दुनू चीज देखाबै छी जे माँ हमर केना कऽ कुच्चा बनबै छथिन। तऽ माँ सारा चीज करै छथिन, हुनकर हाथ एकदम बान्हल हाथ जे होइ छै जे एतेक मसाला देबाक छै हुनका अन्दाज छनि, कोनो नापैके जरूरत नहि छै, लेकिन हम हुनका असिस्टेंट छियनि। तऽ ई आम सबके हम धो देलियनि हेँ, ओकरा खूब बढ़िआँसँ धो देबै, फैलसँ 2-3 पानिसँ धोइ छियै आओर धोलाके बादमे एकरा छानिकऽ सुखाबै छियै। यदि रौद हुए तऽ रौदमे हम सुखा दै छियै भरि दिन, यदि रौद नहि रहै छै तैयो हवामे एक दिन अवश्य सुखाबै छियै। तऽ छानि छानि कऽ छानि छानि लै छियै आ छानलाके बादमे सभटाके हम सुखा सभटाके धो कऽ पसारि देलियैए आओर एकरा हम हवामे, कनि रौद रहतै तऽ रौद लागि जेतै, नहि रौद लगतै तैयो हवामे एकरा हम सुखा लेबै। आ सुखेलाके बादमे माँ की करै छथिन, जखन एकर पानि सूखि जाइ छै तकर बाद की करै छथिन, नून हरदि दऽ दै छथिन। तऽ एतऽ हमर माँ 1 किलो नून दऽ रहल छथिन, 25 किलो आममे 1 किलो पैकेटके नून आओर 100 ग्राम हरदिके पैकेट फाड़ि कऽ एहिमे देलखिन हेँ। इम्हर हिनका लए हम कुच्चाके तैयारी करै छियै तऽ हम छील कऽ घसि दै छियनि जे कुच्चा बनबै लए माँके आसान हेतनि। हम पहिले कहलहुँ कि माँके हम असिस्टेंट छियै आओर सभटा सीख रहल छियै। हम एहि दुआरे हम नहि बनबै छियै किया तऽ माँके हाथ जे रहै छै से हुनकर अचारके स्वाद बढ़ि जाइ छै आओर बहुत दिन तक रहै छै। तऽ एखन हमसभ नवसिक्खू छियै, एखन तक 20 साल भऽ गेल नवसिक्खियोमे हम अपने आपके गनि रहल छियै, लेकिन हम सभ किछु कऽ दै छियनि, बस हुनका दैके काज जे छनि से ओ माँए करै छथिन। हम ओतऽ मोटकावला कद्दूकसमे घसलियैए। हमरा सबके गाछ तऽ नहि अछि ताहि दुआरे कीन कऽ लै छी, तऽ एके बेर कुच्चा उएह आमके बनबै छी जे आमके हमसब अचार बनबै छियै। टिकलाके कुच्चा हमसब नहि बनबै छियै, कतऽसँ आनू टिकला हमसब। बहुत स्वदगर होइ छै आओर 4-5 सालके कुच्चा एखनो हमरा घरमे हैत, ओ बहुत स्वदगर होइ छै। 1 सालके बाद ई अचार खायल जाइ छै, एखन हमसब ई अचार नहि खाइ छी, किया तऽ 2 साल 3 साल पुराने अचार एते अछि हमरा सब एहिठाम कि एकरा सबके हमसब 2 साल 3 साल आर छोड़ि दै छियै। आओर पानिके गाड़ि लेलियै, जतेक पानि गड़ि सकै एकरा हम जालीवला एकटा अलगसँ गमला लेलहुँ हेँ, ओहिमे सभटा घसलहावला जे कुच्चाके आम छलै ओहिमे धऽ देलियै आओर ओकर जतेक पानि छै आमके पहिले जतेक गड़ि सकै छै, हाथसँ नहि गाड़बै, ओ अपना जतेक बढ़िआँसँ गड़ि जाय, किएक तऽ पानि सुखैमे टाइम लागि जाइ छै। कुच्चामे पानि बड़ छोड़तै, आरो नून देबै, हरदि देबै तऽ ई पानि बहुत छोड़तै। आओर कहबे केलहुँ, रौद नहि छै तऽ बिना रौदके हमरा सबके सुखेबाक रहै छै, तऽ तहू लए ई हम पानि निकालि लै छियै। ओना जतऽ रौदके व्यवस्था होइ, ओ पानि निकालैके कोनो आवश्यक नहि छै। एकरा निकालि लेलियै आओर एहिमे की केलखिन हेँ माँ हमर जे अहाँके 3-4 चम्मच हरदि देलखिन हेँ आओर 6-7 चम्मच एहिमे एखन नून देलखिन हेँ, नून बादोमे देथिन, आओर 100 ग्राम करीब तेल देलखिन हेँ, जेकि खराब नहि होइतै। नून हरदि तेल एके बेर सानै छथिन आओर सानि कऽ एकरा छोड़ि दै छथिन एक दिनके लेल, आ दोसर दिन मसाला तैयार होइ छै आओर तकरा बाद एहि मसाला दियायल जाइ छै। तऽ एहिमे तेल तेल दऽ कऽ, नून दऽ कऽ माँ सानि देलखिन हेँ आओर एकरा राखि देबै। आओर देखैत हेबै जे हमर माँ काज जे करै छथिन ने, तऽ ओ हाथसँ करै छथिन। हाथसँ मसाला खूब बढ़िआँसँ मिलै छै, ओ हुनकर कहनाम छै। हमरा रहैए जे हाथ तऽ लहरऽ लगतनि, लेकिन नहि, माँ जे छनि से ओ हाथेसँ काज करै छथिन। एहिमे कुच्चामे हम हरियर मिरचाइ दै छी। आधा किलो हरियर मिरचाइ, एकदम ताजा हरियर मिरचाइ लेलहुँ, जकरा डंठल तोड़ि देलियै। एकरा दरदरा भखड़ा जे होइ छै, ओकरा हम मिक्सर ग्राइंडरमे पीस कऽ एहिमे मिला देबै। एखने हम मिला देबै। एना कऽ दोखड़ा पीस लेबै आओर एकरा हम जते छै आममे मिला देबै। आधा किलो हम हरियर मिरचाइ देलहुँ हँ, 3 किलो आम छलै। मिरचाइ, आम, हर सब अहाँ अपन हिसाबसँ, जते अहाँ बनबै छी ओहि हिसाबसँ अहाँ मिला कऽ लऽ सकै छी अन्दाज। हमरा अन्दाज यऽ कि 2.5-3 किलोमे यदि आधा किलो हरियर मिरचाइ कुटि कऽ दै छियै तऽ ओ स्वाद नीक रहै छै। पीसलवला मिरचाइके ओहि आम कुच्चामे हम मिला देलियै आओर 1 घण्टा पर देखियौ, नून देलाके बादमे पानि कते छोड़लकैए। बस 1 घण्टा लगलैए एकरा, जाबे हम पीसलियै ताबे डण्ठल तोड़ैमे, ताबे तक पानि कते छोड़ि देलकै। अहिना पानि छोड़तै एक दिन आरो, पानि ई बढ़िआँसँ छोड़तै, ओकरा बाद जे छै पानि सुखाए लागै छै। तऽ एकरा मिला कऽ अहिना छोड़ि देलियै। आब आमके अचारके लेल मसाला तैयार हेतै। तऽ हम 30 किलो आमके अचार जे बनेलहुँ हेँ कुच्चा लगा कऽ, ओ मिलेलियै, जाहिमे कि अहाँके 10% मात्र मसाला जेतै कुच्चामे आ 90% मसाला जेतै जे टुकड़ावला आम कटेलैए ओहिके लेल। तऽ एतऽ हम 1 किलो धनी, 1 किलो काला तोरी, 100 ग्राम मेथी, 100 ग्राम जीरा, 100 ग्राम अजमाइन, 100 ग्राम सौँफ आ 50 ग्राम हम मंगरैल, जकरा काला जीरा कहल जाइ छै, आधा किलो सूखल मिरचाइ। एकरा पहिले भूजि लेबै, मने गरम कऽ लेबै। भुजनाइ कारी नहि करनाइ छै, गरम कऽ लेबै। तऽ सभ मसालाके हम एना भूजि रहल छियै कि बस मसालाके सुगन्ध एना चाही, कारी नहि होबाक चाही। एहि चीजपर ध्यान दै छै मसाला। बहुत गोटे की करै छथिन कि कारीके धनी पीस दै छथिन, तऽ अचारके जे छै ओहो अहाँके कनि गन्ध आबऽ लगै छै, आ जड़लके गन्ध एबे करै छै, रङ्गो खराब सङ्गे लागै छै। तऽ हमरा रङ्ग नहि खराब करबाक यऽ, सुगन्ध एनाइ चाही, भुजबाक चाही। तऽ हम हल्का सा एकरा हम सबके भुजलहुँ हेँ आ सबके अलग अलग भुजलियै यऽ, ककरो एक सङ्गे नहि भुजलियै। किया तऽ धनी जल्दी भुजा जाइ छै तऽ मेथी देरीसँ भुजाइ छै, सौँफ जल्दी भुजा जाइ छै तऽ जीर बेसी देरसँ भुजाइ छै। तऽ ओहि हिसाबसँ एकरा सबके भुजबाक छै आओर सबके अलग अलग राखबै, ककरो एकमे नहि मिलेबाक छै। पहिले भुजि भुजि कऽ अलग अलग राखि कऽ ओकरा बाद आओर अलग अलगे राखबै, किएक तऽ कोनो चीज कम पड़ै छै आ कोनो चीज बेसी पड़ै छै। जीर, धनी आ सरिसो, काला तोरी जे पड़लैए, तऽ मेथी, सौँफ, मंगरैल, अजवाइन ईसभ जे छै कम पड़लैए। इएह सब चीज जे छै से ओ बुझैके रहै छै माँसँ, साउससँ या घरके कोनो प्रमुख लोक छथिन जे अचार सब बनबै छथिन, ओ अचार सब वएह सब नीकसँ बना सकै छथिन। तऽ हुनका सबके बुझिकऽ सोचिकऽ यदि हुनकर सबके हिसाबसँ अगर करी तऽ अचार बड्ड नीक बनै छै आओर खराब नहि होइ छै। सबसँ बड़का होइ छै कि देखैमे अहाँके तुरन्त नीक बना देबै। आइ काल्हि बहुत छै जे रङ्ग दऽ दियौ, सिरका दऽ दियौ, तुरन्त बना देबै, लेकिन ओ बेसी दिन तक नहि। हिनकर सबके हाथके जे मिर्च रहै छै अचार, ओ अहाँके 4 साल 5 साल तक मने खराबे नहि होइ छै आओर नीके भेल जाइ छै। मतलब 3 महीनामे खराब नहिए होइ छै, 5-6 साल तक नहि खराब होइ छै। अतऽ सभटा मसालाके पीस देलियनि हेँ आओर माँ एहिमे सभ मसालाके अपन अन्दाजसँ दऽ रहल छथिन। सभ मसाला एहिमे पड़लैए, लेकिन बेरा बेरी कऽ कऽ ओ अपन मसाला अपन हिसाबसँ ओ दऽ रहल छथिन। आओर कुच्चामे जे पड़लैए, जेनाकि बुझियौ जे 1 मुट्ठी कुच्चामे पड़लैए तऽ 5 मुट्ठी टुकड़ावला आमके अचार छै ताहिमे पड़लै, लेकिन उएह मसाला सब ओहूमे देलखिन हेँ माँ। कुच्चोमे सेम उएह मसाला देलखिन हेँ, ओहो सबमे उएह मसाला देलखिन हेँ। सौँफ आओर मंगरैल ई माँ भुजलखिन लेकिन पीस कऽ नहि देलखिन हँ। ओ कारियो भऽ जाइ छै, तीतो भऽ जाइ छै, ओकर सुगन्ध जे छै से ओ टुकड़े रहै छै, मतलब सौँसे रहै छै, तऽ नीक आबै छै। ई माँके कहनाम छनि जे बड्ड नीक सुगन्ध आबै छै। सचमे बहुत नीक सुगन्ध आबै छै। हमसभ तऽ खाए रहल छी एतेक सालसँ। तऽ हम कहने रहौँ जे 2 दिन भऽ जाइ छै तऽ कुच्चाके पानि सुखा जाइ छै, तऽ ई दोसर दिनका काज यऽ। मसाला मिलेनाइ जे छै से ई दोसर दिनका काज छियै। एक दिन तऽ पूरा नून हरदिमे जाइ छै, दोसर दिन ओकरा ऊपर नीचा कयल जाइ छै आओर तेसर दिन एकरा मसाला मिलायल जाइ छै। 5 दिनमे अचार बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। आ सबसँ बड़ा बात हम कहै छी जे रौद बिनाके ई अचार बनि रहल छै। एकदम रौद नहि छै, पूरा पानि पड़ि रहल छै, लगातार पानि पड़ि रहल छै, बिना रौदके ई अचार। आ एकरा कनि रङ्ग नीक लागैके एकर लाल मिरचाइके पाउडर छै, ओ 200 ग्रामके पाउडर छै, से मिरचाइ खाली ओ 2टामे दिएलैए, टुकड़ावलामे दिएलैए। आओर बाँकी अहाँके जे छै एहिमे हींगो पड़ै छै। माँ हींग दै छथिन। हींगसँ स्वाद नीक होइ छै आ पाचन क्रियाओके लेल बहुत नीक होइ छै, अचारके खराब नहि होबऽ दै छै। तीनू काज करै छै हींगसँ, ओहि दुआरे माँ एहिमे हींग जरूर दै छथिन। तऽ एकटा डिब्बा हमरा सबके हींग लागल हँ, मने 2 चम्मच, बड़का चम्मचसँ 2 चम्मच अन्दाजसँ लागल हँ। एक दिन पूरा एहिना लाड़ैत चाड़ैत ई अचार सबके माँ राखै छथिन। लाल मिरचाइ देलखिन हँ बस रङ्गके लेल, करूके लेल जे छै से दोसर दिन। आइ मसाला देलियै तऽ मिरचाइ आओर तेल हमसब दोसर दिन दै छथिन, माँ दोसर दिन दै छथिन। तऽ मिरचाइ पीस कऽ राखि लेने छियै, लेकिन माँ एखन मिरचाइ जे वला मिरचाइ जे पीस कऽ रखलियै ओ एखन नहि देलखिन हँ। ओ एक दिन एकरा एना लाड़ैत चाड़ैत एकरा चलेथिन आ दोसर दिन एहिमे तेल देथिन। तऽ हुनका अपना जतेक बुझा रहल छै ओहि हिसाबसँ ओ रङ्ग दऽ रहल छथिन। यानि पूरा हम 200 ग्रामके पैकेट छलैए, बहुत नीक रङ्ग आबै छै, ओहि दुआरे देल गेलैए। आओर हींग जे कहलहुँ से हींग दै छथिन, सबमे हींग दै छथिन। आब अहिना अचार सबके लाड़ैत ताड़ैत लाड़ैत 2 दिन रखथिन, आर मतलब एक दिन, एक दिन भरि दिन रखथिन आर दोसर दिन एहिमे बाँकी तेल सब एहिमे देथिन माँ। सब मसाला मिला कऽ 3 किलो मसाला एहिमे लगलैए मात्र। दोसर दिनका देख लियौ कि मिरचाइ जे हम कुटिके रखने छलहुँ हेँ, जे भुजिके कुटने छलियै, ओ मिरचाइ आब दऽ रहल छथिन। तऽ सबमे बराबर मात्रामे देथिन। कुच्चामे माँ मिरचाइ नहि देथिन, किया तऽ हरियर मिरचाइ ओहिमे माँके कहनाम छनि जे ओ अपने बहुत करू हैत, तऽ एहिमे नहि दियौ। तऽ बाँकी देलखिन हेँ। आओर हुनकर कहनाम छनि जे हाथसँ अचारके खूब नीकसँ मिलेबाक चाही, जे मसाला सब आममे टुकड़ामे बराबरके मिल जाय। अच्छा मसाला ओतेक नहि होबाक चाही कि आम एक तरफ हुए आओर अचार मसाला एक तरफ हुए। जखन अहाँ टुकड़ा उठाबी तऽ अहाँके अचार मसालाके सङ्गे रैँची जकरा कहल जाइ छै सङ्गे आबय। एतऽ शुद्ध तोरीके हम तेल लेलहुँ छी, लेने छी दै लए। आओर 2 लीटर तेल मात्र माँ निकाललखिन हेँ एहिमे सँ। 2 लीटर तेलमे ओ सबके पुरेलखिन हेँ। हमरा लागैए कुच्चामे ओ भरिसक पहिले 100 ग्राम अन्दाज देलखिन, बादोमे 50 ग्राम देलखिन, तऽ 150 कुच्चामे देलखिन हेँ। आ 1-1 लीटरके, किया तऽ अलग अलग कऽ कऽ राखने रहथिन, तऽ 2 लीटर तेल एहिमे देलखिन हेँ। अहाँ देख सकै छियै लगसँ कि तेल अहाँके बुझेबे नहि करत, एकदम तेल एकदम मिलल तेल एहिमे देलखिन हेँ। 2 लीटर तेल लगलैए, ई विश्वास करैवला बात छै, किया तऽ हम देखै छी कि सबके शीशीसँ ऊपरमे तेल चुबैत रहै छै। हमरा सबके आइ तक 4 साल 5 साल तक रहै छी, कोनो तेल नहि रहै। ई हमर 3 साल पुराना अचार अछि, जेकि ई अचारके एक बेर आओर रौद लगायल गेलैए। आ ई अचारके रङ्ग देख लियौ, आओर एहिमे जे तेल छोड़लकैए से देख लियौ, किया तऽ ओ तेल जतेक अहाँके सुखायत ओ तेल छोड़त। जेना तरकारीके जतेक भूजै छियै तेल छोड़ै छै, इएह तरीका छै। अहाँ देखैत हेबै तखन जतेक अहाँके लागैत हैत कि घी मतलब पानि पानि छै, देखियौ 2 दिनके हवा लगाबैत लाड़ैत चाड़ैत माँ सुखा देलखिन हेँ, कतेक सूखि गेलै। एहिमे रौद नहि लगलैए, ई बात अहाँ ध्यान रखबै, रौद नहि एक रत्ती लगलैए आओर ने अचार खराब भेलैए। इएह छै, ताहि दुआरे कहल जाइ छै जे माय साउससँ जे छै बहुत किछु सीखै लए एखन बाँकी छै। हमसभ बहुत हड़बड़मे रहै छियै, चटसँ केलहुँ, रङ्ग दऽ देलहुँ, सिरका दऽ देलहुँ, कनि दोसरे पीसल मसाला सब दऽ कऽ तैयार कऽ लै छियै आओर कहै छियै बहुत सुन्दर अचार बनै। लेकिन हम कहै छी जे दाइ, नानी,